हर्ज नहि भेलो आ कखनो जड़ी पत मुसीबत देखियौ हो या। तऽ हम अहाँके पैसा चला देब, चिंता नहि करू। बाप रे बाप, जेहन हम बाप दाखिल छी, या अहाँ कुल में दाग तू लगे लागे, कुल में दाग आय। ई हमर बाप दादा कतै जे पति दा बचा के रखने छल, तकरा तू जाय लीलाम क देले आय। कथी भेलै है ना के? बाबूजी ठीक है कहलकै। अहाँके विश्वास नहि होइ छलै, देखियौ रंगे हाथ पकड़ायल ने। गे के तोरा कोन दिक्कत भेलौ आय? यार का तू क्या केले अपना बाप? अहाँ ओ नहि सोचू, अहाँ गलत नहि सोच सकी। गलत बच्चा तो खून पी देत रहा। सुनू ना, अहाँ बात सुनू। चुप क्या- रहिए की बौआ, बोला? एकदम गला दियौ, हेबे देखियौ। आई रे बाप, पैसा भौजी देख लियौ। सबटा हम किरदानी देखलहुँ हन एखन। अबू तू बात छपेबी गे, अबू तू छपे वाला बात है? अहाँ जे सोचै छी से बात नहि छै। से बात नहीं है, ये सब बात हम बुझ गेलियौ। अहाँ शांत हो, हम अहाँके बताबै छी। अहाँके हम डर से नहि चुप रह। तू की बजबे? तू की अयो, अहाँके लाज शरम होया कि नहीं? एते नामी गामी भऽ कऽ हैं, कक्का के उम्र के छी, हमरा बाबू के उम्र के छी अहाँ, आ एहन किरदार? की बात भेल? हम तऽ कुछ समझे नहि रहल छै। रे यहाँ की बुझबै? गलती कऽ के ओनाहिते यहाँ साधु महात्मा बनि जाओ, बनि जाओ साधु महात्मा। हम यहाँ कहै छी ढोरबा बौआ जे हिनका एते नामी गामी छथिन तऽ अगर कोई महिला बेटी पुतोहु नीच उच प्यार देतै तऽ ई समझैथिन, आर कतऽ से ई अपने गलत करै छथिन। छी छी। हम अहाँके की केलिए हन? हम बाप तऽ रे बाप, के समाज में मुंह देखावे लायक नहीं छोड़ला तू गे। अहाँ शांत हो, हमरा पर विश्वास करू ना। कनिया, ओ नहि बात छै जे अहाँ सोच रहल छियै। ई दुनू आदमी की बाजि रहल? हमरा तऽ नहि कुछ ये समझ बौआ, में नहि हम आबै। अपना आँखि के से हमरा देखलहुँ में तब की कहै दिक्कत लगलहुँ। छलौ बतैते तू हमरा, सब चीज तोरा पूरा करती आउ हैं, लेकिन ई बुढ़वा मर्दा के तू सहा लेला। बाप रे बाप, हम अहाँके टेंशन दुआरे आ लड़ाई रे। करे दुआरे नहि बता पैली। हम ही घर में फंसी लगा के मर जाब। रे ढोरबा, लेकिन एकरा मुंह नहीं देखे देबै। एना नहि रे बाजू। ढोरबा, इधर हाँ, चुप रहू अहाँ, ये एकला बाजा यहाँ बाजू। रे हम आखिर केलियै की? कब है, कब है, कब है, अथी ई बाजू। गिरगिट्टी नहाइत रंग बदलि गेल हन, तुरते चोर बजै छै जोर से। ई पैसा हमरा हाँ। बाऊ के धक्का हैं, फंसेला वाला काज कर कनिया, छियो। आखिर हम केलियै की? ढोरबा, हम केलियै की से की पहिले बाज करियै ना। से तऽ चुप रहू। कहिए रहल यऽ, देखै छियै। अरे यहाँ जे केलिए से बात कहे वाला नहीं है, सुने वाला नहीं है। सुनू ना। चुप, साइलेंट रहो, रहो, शांत रहू। तकरी से अहाँ बजने जाइ छी, कथी कहाँ लालछन लगेने छी हमरा पर? कथी ला सको? ढोरबा, एक बात बता, कोनो गरीब अगर मुसीबत में फंसल रहतै, ओकरा 2 गो रुपया चला देबै, पैसा कौड़ी चला देबै, तऽ की लोक इंसान गलत भऽ जाइ है? हैं? कथी कहली? कथी कहलियो? हमेशा खाली निगेटिव सोचैत रहै छै दिमाग में, कहियो तो पॉजिटिव सोच के रही। लेकिन हम तऽ अपना आँखि से हिनका देखलियै। कथी देखलियै? हम की करै छलियै? किरदानी। हम की करै छलियै हिनका? हैं? कनिया के ई बात बोन में आबि कऽ जे छै से पैसा देथिन, कते बड़ा गलती है, जब तक कोनो मैटर नहि छै तब तक पैसा किया देलखिन? वएह बात तऽ कहि रहल छी, आखिर पैसा देलियै की हमरा बाऊ के यहाँ? हम हैं? बताबै छी। आ वहाँ मकई खेती के आरी पर यो। ये देख सुनू ना। ढोरबा, तोर कनिया हमरा कहलकै बाबूजी एना एना बात है जे हमरा ग्रुप भरे के है, ग्रुप में पाइ पुरि नहि रहल है, जे पैसा नहि सही समय पर जमा कर जमा करबै तऽ मौगी सब हमरा गारि देत, घर पर आयत गारि दै लए, मारत पीटत, बात कहत। ताहि दुआरे हम ग्रुप के पैसा भरे के लेल हम हमरा बदल के तोरा कनिया हम चला देलियै 2000 रुपैआ। अहाँके हम चिंता के दुआरे नहि कहली कि हम ग्रुप से पैसा उठेने छी, अहाँ बजती ताहि दुआरे। तखनी से बेचारी के मारने जाइ है आ ई मौगिया हमरा पर लालचा लगेने है। हम झूठ बाजै छियै? हम आइ तक पूरा समाज के लोग हमरा कहै टोला मोहल्ला कोनो बेटी पुतोह के हम ओहि नजर से देखने होबै। तऽ तू ग्रुप द्वारा पाइ हिनका से लेलही? हाँ, ग्रुपे दुआरे। आँय? हम अहाँके नहि कहली कि अहाँ गोसाइ लगै छी, कोनो बात में जल्दी तमसा जाइ छी, ताहि दुआरे हम अहाँके नहि कहली। तऽ तू जे ग्रुप उठेली चुप दही तऽ हमरा तू बतेलही? हम कहली ना, हम अहाँके डर के कारण नहि बतैली, अहाँ बजती ताहि दुआरे नहि बतैली। देखियौ, पति पत्नी के बीच जब बात होता है दुख और सुख के, तो शेयर करता कि नहीं करता है? पति के बतेता कि नहीं बतेता यो? आ कि चुपके से उठा लेता या दूसरा मर्दवा से पाई मांगता है? उ तो तोहर आपस दुनू के मैटर हो ना, पति पत्नी के मैटर हो, बीच में हमरा केला सोचि रहल छै, बदनाम कर रहल छै। आ एकरा देखी, ई देखियो एक नंबर दोगली चुगली के कुटनी के, ई कोनो बात के जान जांच लिया, पड़ताल लिया, अपना आँखि से गौर से देखी, कान से सुनू, तकर बाद कोनो बात करू। आँय, पैसा कोई केकरो दै के मतलब नहीं कि गलते यूज करे ला पैसा दै है, केकरो कोई मददो करैत होतै, हेल्पो करैत होतै। केहन अहाँके सएह के टांग टूटि गेल रहै? आँय, तऽ दौड़ल रहियै हमरा दूरा पर, कहले कि पैसा चला दिया, ओहि समयमे नहि चला दीदी तब की होइतै? ई बात तऽ ठीके कहै छियै, लेकिन हमर सोच जे छै से गन्दा भऽ गेलै, तेँ हम गलत निगाहसँ जे देखै छलियै आ तब हम गेलियै सोच के कहै लए। बदलू सोच के। कक्का हमेशा खाली निगेटिव सोचैत रहै छी। हमहूँ अहाँके गलत समझ लेली बुझली। ई जे जखने कहलकै ने जे पाइ तोरा बहूके मकइके आरी पर दै हौ, तखने से हमरा गलत दिमागमे बात घुसि गेल जे आखिर पाइ किया दऽ रहलै हँ। आइ काल्हिमे तऽ बुझी केकरो मददो कर तऽ डर लागै है जे कहीं फंसा नहि दे उल्टे। अहाँके अते भलाई के गलत तऽ सोच जमाने भऽ नहि गेल है। हमरा पर। एहन हमरा समझ लेली कि अहाँके रहते हम ककरो साथ कुछ गलत कऽ लेबै।